हेलो नमस्ते, केहन छी अहाँ? उम्मीद करै छी अहाँ सब ठीक आओर हमहूँ ठीक छी। तऽ आइ हम लौकीके छिलकाके भुजिया बनाबै छी। अहूँ सब बनाबै छी कि नहि बनाबै छी, अहाँ सब जरूर बतायब। हम बनाबै छलहुँ, सोचलहुँ अहाँ सब साथे शेयर कऽ लै छी, इहो पता चलि जाइत छै कि अहूँ सब बनाकऽ खाइ छी कि नहि। अगर नहि जे सब खाइ छी तऽ से सब एक बेर ट्राइ जरूर करबै। तऽ हमरा लौकीके छिलकाके भुजिया कमे छलै, तऽ ओहि दुआरेसँ हम आलुओ मिक्स कऽ रहल छी। अगर जिनका ज्यादा अइ छिलका तऽ ओ नहियो मिक्स करबै आलू, तैयो बढ़िआँ बनै छै। तऽ हम प्याज आओर हरी मिर्ची फोरन सब धऽ कऽ लोहियामे धऽ देलहुँ आओर एतऽ ई जे कटने छलहुँ भुजिया से देलहुँ। एहिके बढ़िआँसँ मिक्स कऽ कऽ ढकि देबै आओर एहिमे आब हल्दी आओर नमक धऽ देबै, तऽ अपना स्वादके अनुसार देबै। आओर प्याज जे सब खाइ छी से सब देबै, अगर जे सब नहि खाइ छै तऽ बिना प्याजोके बनै छै। तऽ के सब खाइ छी से सब कमेन्टमे जरूर बतायब जे के सब एहिके भुजिया बनेने छी, आ जे सब नहि बनेने छी से सब एहि तरीकासँ बना लेब आ देखबै खा कऽ कतेक टेस्टी लागै छै। तऽ भुजिया बनि गेल छलै आओर ओतऽ कनि उघारे कऽ कऽ हम कऽ रहल छलहुँ, तऽ मिर्ची कूट मिलेलहुँ। तऽ केहन लागल?